मिथिलानी होना ई अपना आपमे ही एक बहुत ही जादा गर्वके बात छै। आओर अभी जतेक गोटा मिथिलाके मिथिलानीके एक जगह जोड़ै छथिन, हुनका सब तऽ मतलब बहुत ही बड़ा कहि सकै छी पुण्यके काम करै छथि। ओहिमे सँ एकटा छथिन नमिता दीदी, जेकि सबसँ पहिले एक आइसँ 5 साल पहिले एकटा फेसबुकपर आधुनिक मिथिलानी करिके ई अकाउंट बनेलखिन, जकरामे कि अभी लगभग 6000सँ ऊपर फॉलोअर्स छै। आओर एकर जे छै एक दिल्लीमे भी एक इकाइ खुलि गेलैए, पटनामे भी खुलि गेलैए। पटनाके इकाइ जे छै बेनी दीदी सम्हालै छथिन। आओर सबसँ बढ़िआँ बात एकर छै जेकि आधुनिक मिथिलानीके या नमिता दीदीके कॉन्सेप्ट जे छै, सप्ताहमे जेना 7 दिन होइ छै, तऽ सातो दिन हिनी जे छै मिथिलासँ रिलेटेड एक एक्टिविटी दै छथिन, जेनाकि गीत नाद, कोनो विध व्यवहार, फकरा, मतलब जकरा जे आबै छै ओ। आओर मिथिलानी सबमे जे भी गुण छै, ओ सब देखाबै लए एक प्लेटफॉर्म देले छथिन। आओर सप्ताहके सातो दिनके किछु ने किछु, किछु ने किछु एक्टिविटी रहै छै, जेकि ओतऽ करनाइ छै। आओर सब एक दोसराके बहुत पॉजिटिवली सपोर्ट करै छै। आओर हमरा पर्सनली बहुत जादा बढ़िआँ लागै छै कि चलू, किछु नहि समझमे आबै छै, आधुनिक मिथिलानी देख लेलहुँ तऽ लागल, अच्छा, हम सब जे छै अपन जड़िसँ, अपन कल्चरसँ, अपन संस्कारसँ, संस्कृतिसँ जुड़ल छी। ओ चीज देखिकऽ नीक लागै छै। आओर सोचियौ कि मतलब कतना ई रहै छै कि डेली, आओर हमरा नहि लागै छै आज तक कोनो भी दिन एबसेन्ट रहल हेतै, जहिया कि आधुनिक मिथिलानीपर कोनो मिथिलासँ रिलेटेड एक्टिविटी नहि भए रहल छै। आओर तऽ आओर ई साथमे इहो भी करै छथिन, जे भी उद्यमी महिला छथिन, हुनको सबके आगाँ बढ़ाबै लए प्लेटफॉर्म दै छथिन कि अहाँ जे छै एतऽ अपन यूट्यूब चैनल शेयर करू, चाहे अहाँके अन्दर कोनो गुण यऽ से शेयर करू। तऽ बड़ा पॉजिटिवली लए कऽ चलै छथिन। आओर बस हमहूँ एहि ग्रुपमे कनि कम एक्टिव रहै छी एखन घर परिवारके रिस्पॉन्सिबिलिटी लए कऽ, लेकिन सचमे जब भी देखै छियै तऽ मोन खुश भए जाइए। आओर मनोरञ्जनके साथ सबकिछु करै छथिन। सबसँ बड़की बात तऽ ई छै कि सबकिछु जे छै मनोरञ्जनके साथ, कि कभी रील्स भी शेयर करनाइ छै, कभी डांस भी शेयर करनाइ छै, कभी किछु, कभी किछु, तऽ मतलब आओर भी जादा मन लागै छै। अभी एकर सावन मिलन जे छै पटनामे भेल आधुनिक मिथिलानीके, जतऽ कि एक कल्चरल प्रोग्राम राखल गेल आओर बहुत तरीकाके एक्टिविटी मिथिलासँ रिलेटेड करल गेल। कजरी, शिव ताण्डव, तकर बाद बिन्नी जे मधुश्रावणीमे पढ़ल जाइए, तऽ एहने किछु किछु एक्टिविटी करल गेल। से सब देख करके मोन एकदम खुश भए गेल। तऽ हमहूँ गेलहुँ, हमहूँ खूब इन्जॉय करलहुँ। बस, आओर की ही कही कि बहुत मोन लागैए एहि सबमे। आओर एहि लए बहुत बहुत thank U Namita दीदीके, जे एतेक सुन्दर ग्रुप बनेलखिन। आ सेकेंडली बहुत बहुत thank U बेनी दीदीके, जेकि पटनामे एकरो एक आधुनिक मिथिलानीके इकाइ डाललखिन आओर हमरा सबके जोड़लखिन आओर अपन गाइडेंस भी दैत रहै छथिन कि अपन मिथिलासँ जुड़िके रहू। तऽ से सब बड़ा बढ़िआँ छै, जुड़िके रहू आओर एकरा आगाँ बढ़ाबू। तऽ बहुत अच्छा लागैए। आओर हमसब जे छै पटना इकाइवला लोकसब बहुत इन्जॉय करलहुँ, बहुत मोन लागल। आओर सबके फेरसँ हैप्पी सावन। आओर आधुनिक मिथिलानीके संस्थापक नमिता दीदी एंड बेनी दीदीके, हुनको सबके, आओर जतेक आधुनिक मिथिलानीके सब सखी सब छथिन, सब गोटेके बहुत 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 धन्यवाद। अपन कल्चरके एना आगाँ बढ़ाबैत रहू। जे झा दीदी सबसँ भी